हम माही झा अहाँ सब गोटे के गोर लगै छी। आउ सुनाबै छी एकटा कविता जे प्रेम भाव से भरल छै और हम अपने लिखने छी, तऽ आशा करै छी अहाँ सब गोटे के नीक लागत। एकटा प्रेमिका के भाव छनि अपन प्रेमी के लेल, सुनबै और नीक लागत तऽ शेयर अवश्य करब, लाइक करब और कमेंट में बतायब जे केहन लागल। क्षण प्रति क्षण कि क्षण प्रति क्षण हमर मोन अहीं दिस भागल जाइए, क्षण प्रति क्षण हमर मोन अहीं दिस भागल जाइए, अहाँके देखने बिना कतौ नहि चैन पाबैए। कि क्षण प्रति क्षण हमर मोन अहीं दिस भागल जाइए, अहाँके देखने बिना कतौ नहि चैन पाबैए। अहाँके स्नेह में प्रियतम, अहाँके स्नेह में दिन राति नव नव सपना सजाबैए, अहाँके प्रीत हमरा राति राति भरि जगाबैए। अहाँके मोहनी मूरत हमरा मोन के एना लोभाबैए, कि अहाँके मोहनी मूरत हमरा मोन के एना लोभाबैए, जेना कान्हा के बंसी राधा के दीवानी बनाबैए। अहाँके मोहनी मूरत हमर मोन के एना लोभाबैए, जेना कान्हा के बंसी राधा के दीवानी बनाबैए। सुधि बुधि हरा गेल आब नहि होश आबैए, कि सुधि बुधि हरा गेल आब नहि होश आबैए, अहाँके ठोरक मुस्की हमर चैन चोराबैए। सखी बहिनपा अहाँके नामे, कि सखी बहिनपा अहाँके नामे हमरा खूब खिजाबैए, सभक बोली तीत लागे आब, कि सभक बोली तीत लागे आब, अहींके मिठगर गप सोहाबैए। कि सभक बोली तीत लगे आब, अहींके मिठगर बोली सोहाबैए। बनी अहाँके शक्ति, जखन एकटा प्रेमिका अपन स्नेहके अम्बार लऽ के रहै छथिन मोनमे, तऽ ओ जखन प्रार्थना करै छथिन अपन प्रेमीके लेल, तऽ ओ शब्द कि बनी अहाँके शक्ति शिवसँ हमर मोन अर्जी लगाबैए, कि बनी अहाँके शक्ति शिवसँ हमर मोन अर्जी लगाबैए, साँसक डोर रहा जातक, कि साँसक डोर रहा जातक मोन हमर अहींके संग चाहैए, कि साँसक डोर रहा जातक हमर मोन अहींके संग चाहैए।